गे माय गे, गे आधे में छोड़ के चल गेलै। काकी, काकी, बुझाइ नहीं है। यह कारण से हमरा पीत लहरत रही कि कामदार सबके यह चाइल हमरा छिच्छा नहीं निक लगे है। पैसा पहले ल ले है आ काम एना अगरा अगरा क करी आधा छोड़ के भाग जाए। कनिया है। लिया काम में। कनिया, बर्बाद भ गेली हम ये। कथी भेलै? एगो ओते रुपैआ जमा कयने छलियै, बुढ़वा चोरी कऽ लेलकै या। आ अखनी दर्द छरपटाए, नहि चेक करेबै तऽ मरि जेतै। ये कनिया, कथी भेलै से? ए कहिए कखने दर्द करैए, छरपटाए सौसे, हमरा चेक करबै। पथरी उथरी तऽ नहि भऽ गेलै? वे ऊपर सुखियो रात कहै बालू। सोपारी खाइ है? कथू नहि खाइए, कथी खाइए नहि खाइए। हमरा या कनिया 5000 के काम चला दे। हम जेना होते मरतो दम तक दाम सधा देब। अहाँके ओते पैसो नहि बनतै जते अहाँ हमरा से मांगै छियै। हे जमे काम हम कऽ देबै जिंदगी काम में। तऽ अहाँ आधा छोड़ि के जाइ छियै। हमरा जल्दी माल घर तैयार करे के, अहाँ एते हमरा अड़कने छी। अहाँके कारण हमरा बाबू डांटैया। कनिया ये, गोर लगै छी। ओना कऽ नहि देब करू ना। हमरा घर वाला के जिंदगी हमरा दऽ दू कनिया। हमरा जे है से 5000 रुपया के जोगाड़ करू, ओकरा हम इलाज करवा लऽ जेबै ये। अच्छा ठीक है, हम इंसानियत के नाते दै छी, लेकिन 5000 नहीं है, 4000 है मात्र। जे है से है, लाता तो हॉस्पिटल में एडमिट कऽ देबै। वो हम काम के लागी रखने चलिए। छी, ई काम कहिया हेतै हमर? या हम ओकरा चेक करा के अबै छी। जमे हमरा जिम्मा पर छोड़ि दियौ, हम कऽ देबै। हमरा काल्हि तक ला काम पूरा चाही काकी। पैसा के बात नहीं है कि हमरा माल सब ओतऽ तंग तंग कैने है, बात नहीं बुझे है। या चलू ये, कतऽ गेली? गई माई गई, जल्दी उठ, आ। उठ। बाबू। चलू हॉस्पिटल चल, हॉस्पिटल चल, ढोक के जोगाड़ भऽ गेल। हॉस्पिटल? हॉस्पिटल तू कैला जेबी? चलू ना, चेक करा दे दर्द। ए, तू बात सुन ले पहले। तू जा जेबी तऽ घर खाली है भऽ जेतै, फेनो घर में आदमी रह के चाहिए। ला पैसा, हम जाइ छियै। तऽ सुन। हैं? ये एक्सरे कराय। हाँ। आ एक्सरे वाला कार्ड हमरा देखा दे। हाँ ते। लो, जाओ जल्दी से। पूरा है ने? हाँ, पूरे है, जा। हाँ ते, ठीक है। 4000 है, जे घर तो से कह। हाँ ते। आ एक्सरे के कार्ड ला के आय जाय। टाटी वाला के एगो काम कहि देलियै, दऽ देतै एक्सरे तऽ बुझबै ने जे चेक केलकै कतऽ कोन नस है, दबा गेल की है। बेरी बेरी दर्द उखड़ै है। चल, चलि जेतै कहुना। कहतै आ गए। सुनू ने, अहाँ कहने छलियै 5000 रुपया ने? हाँ। 5000 रुपया नहि भेलै, 4000 भेल। केना बजै छी अहाँ? कहलियै 5000 रुपया लाबि के देबै। इहो कते मुश्किल से भेलै से अहाँके की पता। आइयै। हाँ। 5-5 हजार रुपया दै छी हमरा। हाँ। आ कनिको दिना नहि चली, एके दिन दुए दिन में सठि जाइ है। सबसँ बढ़िआँ जमा कऽ के आ 10-20 हजार रुपया के बाजी दऽ देबी तऽ नहि होतै? तऽ होतै, तोरा एना घुच घुच कऽ के नहि देबै तब हेतै। हाँ, तऽ हमहूँ कनि दिन रुकब। हाँ। आ तब हे 20-25 हजार रुपया पठा देबै। होतै, चिंता नहि करू अहाँ, हम पठा देब। गे माय गे, अहाँ हमरा कते मानै छी गे। हाँ, देखियौ, एना जे नुका छुपा के जे भेटै छी ने, मोन नहि लगै। चलू ने, 4-5 दिन लागी बाहर जाइ छी घुमै लए। ये मन तऽ हमरो नहि लगे। गे माय गे, हमरा कते मानै छी। अहूँके तऽ- बंटू राजा। अहूँ तऽ हमरा मानै छी ने। कते नीक छी अहाँ। मुआ मुआ मुआ। गे माय गे, हमरा बड़ मन पड़ै छी। गे माय गे। सब दिन हमरा संगे एहने रहब नीके हमरा से। ई तऽ कलकतिया वाली काकी के घर वाला है। करै छियै। कहै छलै मोन खराब। हमरा नहि नीक लगैत रहै अहाँ अपना घर वाली जोड़े रहै। माय गे। आब ओकरो कहीं टाइम दे पड़तै ने। कथी के टाइम? दुनू के चक्कर है। जवाने छी। गय माय गे, बेचारा बुढ़िया ओ ओते मेहनत करे अपन घर वाला ला, ई टाँटी वाला बुढ़वा देखी तऽ ओतऽ रस लेला रचबै है। हम काटी के मन नहि लगैया। ई बुढ़वा के की भेल होतै, नहि भेल? काकी। हाँ कनिया। केना छियै? कनिया, ठीक छी। आ काका के मन ठीक भेलै? कहै छलै कुंवर दुखाय है। बुढ़वा गेलै या हॉस्पिटल, कहै छलियै या ये लऽ चलू, कहलकै नहि जाउ, घर सुन भऽ जायत। हॉस्पिटल? हाँ। हॉस्पिटल तऽ या ओतै है, हॉस्पिटले में देखने छली, बढ़िया इलाज करे। कनिया, कोन हॉस्पिटल में गेलै या? ई? हाँ। ई तऽ मनसा के हॉस्पिटल में गेल है। है? हाँ, आ इलाज केना करे है, एना कके, एना कके, एना कके इलाज करे है, आ घर में अंदर भीतरी में रूम में जाके इलाज करे है। गई दो या है? हाँ। सत्य कहै छा? हाँ तऽ कथी? काका के हम अखन देखलियै मनसा दुनू चिपक चिपक के चुम्मा चाटी करे, आ कहै छलै कथी, बुढ़िया के तऽ हम ओने छकाबै छी, बुढ़िया से ठकि ठकि हम पैसा लै छी अहाँ में उड़ाबला। कनिया, चल तऽ। कहै चल छलै हमरा कथी देखा। हमरा घुमाबऽ ला चलू। सब बात एक पे एक तऽ बैस। कनिया है एहि कोर धुनि धुनि कऽ हम काम करै छी आ जमे डौआ चोरी करैया। ये धोछरिया मनसा के साई अरब कमाए है, एतऽ गौरव रहै है, ये तऽ दोसर साई गढ़ै है। चल तऽ हमरा देखा दे। चलू ना, अहाँ छक पड़ि जायब। छी, हमरा तऽ लाज होइए। ये बूढ़ गरीब आदमी एहन छोड़, करतै? या कोन बुढ़िया मरल जाय, उ करल जाय। चलू चल चल चल। घर लागल है, है के छियै घर में? के छियै? कनी बाहर आउ ना, काज अइ। रुकू, आबै छी। हाँ आउ ना, कनी दिने देखा सिकरी तिकरी लगा ले छी। कनी काका के बजा दियौ तऽ। कोन काका यै? ये ओहे काका जकरा जोरे अहाँके रासलीला मनबै छलियै। ये केहन बात बजै छी? काका काकी आयल। घर में कोई नहीं है। या काका काकी आयल। की बात आय? एमहर आउ ने। कनको मन में लाज है ना? आय तो तो कथी भेल? अतः गेट लगाओ, गेट लगाओ। की बात है? आय कतऽ छली? कथी करै छलियै तऽ? नहि आय कथू। पुतहु सुतहु के घर में कथी करै छलियै? नहि कथू। आय नहि। अहाँके तऽ कोढ़ दुखाइ छलै। कहाँ कुवर अहाँ तऽ दुखाइ छलै? अस्पताल कहाँ दुनि गेल छलियै? कहाँ गेल छली? के नहि गेल छली? ना। के काकी कहलकै? भाई उसार बेटी वाला एते कहै देतै। रे सर बेटा रे, हम तोरा झूठ कहबा तो कथी करे छे रे? दौड़े जा जा लोक साहब, हम लूट गेली, हम भऽ गेली। रानी वाला वाला हमरा बर्बाद कऽ देलकौ। फु, निर्लज्जा निर्लज्जी निर्लज्जा, सब। तोरा लाज नहि भेल, तोरा लाज नहि भेलौ गाय? ए बाप दाखिलो ओकरा साथे एहन व्यवहार। तोरा साई साई नहीं कुछो कहो गे निर्लज्जिया धचिया, ई बेट खाउ के ये वना गैर नहीं। कथी भेलै? गाय तोरा आरती उतारिया, की भेलै? आरती उतारिया तोरा। देखियौ ने ई बुढ़बा के, दिन राति दोसर के बर्तन मजै छी, चार पटकै छी। कते दुख सुख काटि काम ढौआ जमा करै छी या बौआ। बाबा हाँ। बुढ़िया करे नौकरी आ बुढ़वा घुमावे छकरी से पर करे। लाज नहीं हो तोरा? चोरी कऽ लैया हमर जते घर गहना है जमे चोरी कऽ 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 एकरा दऽ देलकै। नहीं, हम गौर गहना नहीं ले लिया। तो कथी लेली? ए आय कथी लेली कही ना निर्लज्जिया। जमाई के कते निर्लज छी। कही ना कथी लेली? अहाँके लाज नहीं होइए? ई तऽ बूढ़ पुरान है। तो एकर साई के फोन कर, साई के फोन नहीं, करो। नहीं, नहीं, एकर बाप के फोन नहीं, करो, गोर लगै छी, ससुर जमाई के, सासुर नहीं, सास नहीं, सबके फोन नहीं, कर, गोर लगै दादी छी। दियाद सबके फोन कर। हां नहीं नहीं है। लाज होक चाहिए अहाँके। हट, बाप एहने काम करै छी। त ओहन काम करे में तोरा लाज नहीं भेलो, डर नहीं भेलो? अखन डर होय? हां गोर लागे छै निर्लज्जिया बेहुदी। हमरे बुढ़वा के ढौआ लऽ कऽ ई दिन सौंसे चारू कात फोटो खींच कऽ कऽ कह दिए, मारि देतै, मारि देतै। फोटो खींच, फोटो खींच, खींच फोटो आ पठा दे पूरा पठा दुनिया। देबै मलेशिया में है सर, मलेशिया में। या ना रह, आय केना देख। या ना रह, या ना रह। कान्हा पर हाथ दही खींचू। तो कान्हा पर हाथ देलिए तो देलही, हल्ला तो देलही। लाज लागल। या ना रह। कही त ई वीडियो पूरा हम अथी में सार्वजनिक करबै हम। देखियो साथी साहब, निर्लज्जिया देखियो, उम्र के अंतर देखियो। 60 बरस के बुढ़वा के ई 25 बरस के बुढ़िया लड़की फंसै ने। देखियो बुढ़िया, देखियो ओकर घरवाली। ई सब त सार्वजनिक होबा के चाही, भेरल। देखियो। देखियो ए, जनता नमस्ता के साहब। साई मलेशिया में छियै, कथी करै छियै? बहुत तऽ बिगड़ गेलै, बहुत तऽ बिगड़ गेलै मनसा के साई। आब हमरा कहत, हमरा कहत। सब गोरा के प्रणाम करै छी। बंद कर ना, कोढ़ी फूट गेल। देखियौ हमर घर वाला के उमर, बड़े दुख काटि कऽ बौआ ढौआ रखै छी आ तकरा चोरी करैया। ये चोरी मौगी ने नहीं, हम लगबैया। कुछो नहीं कैली, गोर लगै कुछो छी। नहीं कैली? ई सब हमरा फंसबै हवा अकेले देखै ह तऽ चुप। एकरा निसाफ करू, एकरा दुनू के बियाह करू। बुढ़वा, नहीं नहीं, ए, हम ए, बुढ़वा, एकरा बियाह नहीं करबै। चुप। ए बुढ़बा, तू बोल त सत्य बात की बोला? की है बात? बोला कि नहीं? हैं? कान सब बात बोला कि नहीं? गलती भऽ गेलै, आब नहि करबै। हाँ, माफ कऽ दू कलकतिया वाली। कर किया ने हमरा बहुत मार देने छलै, बहि गेल छलियै एकरा पर जे के माय, हम कुछो नहीं कहने छलियै। हम अहाँ सबके गोर लागै छी, हम कुछो नहीं कहने। हाँ, जो तवनी तो हमरा देह में नहि भीड़ सकै छै। आब नहि हम घर में तोरा टप देबो, आब राखो एहिठाम। ई बुढ़िया मर मर के कमाई छलै, देह में 10 रंग के बीमारी है। आ बुढ़वा ला ई जाइ छलै कथी कथी बर्तन मजै छलै, झाड़ू लगबै छलै। खराब रहे बुढ़बा के त हमरा से पाई मांग के लगले जचबा लागी। हमरो से मांग के लगे। एकटा बात कहिया कहू। दिन कनिया बहाना करैया ढौआ लऽ लऽ कऽ एकरा लग उड़बै है कि एकरा घर वाला के हम चिन्ही छी, बुझली ना? हाँ, बात होइत रही है। ई वीडियो हम अहाँ घर वाला के पठायब, बुझली? नहीं, पैसा लेब त हम पैसा देब मगर पैसा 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 लगे पैसा पैसा अभी घूस। आय तो चल घर चल। सुन ना, सुन, एकटा बात कहू। बुढ़वा देलको पैसा तऽ बुढ़वा जोड़ गेली, हम तो पैसा हम जोड़ देबी। ये केना बात बजै छियै? तब बजर नहीं गिर पर रे चारबा आ हम त रहबाउ चाल पर चढ़ के त चूरा त कूट देबो रे। वो ना ना, ओकर डेरा वाला कहलिया। हां, पूछू ना बात ओकरा। ई आदमी खराब है आ एकरा त रही नहीं देबै। चल निकाल, चल। अहाँ निकाल तो घर वाले से मार खेलिया हम कहू त। तो बात केला बजै छी वहाँ? हे, अखनो मन में लाज है ना तो घर वाला के साथ सच बात कह दियो और बढ़िया से रहू, नहीं तो गांव से है मुंह में कारिक पटका गधा पे चढ़ा के अहाँ के हम गांव से निकाला हे कराए। दीदी, हे हमरा बहुते गलती भ गेल, हमरा घर वाला के नहीं कहब। कैला नहीं कहबै? हम कहबै। अच्छा बुआ, छोड़ दो, गाँव के मौगी है ना, गाँव के इज्जत है। आए के बाद एना नहीं करबे ना? नहीं, हम कर लिए ओना, नहीं तो मजबूरी पकड़ली अहाँ सब नहीं। कुछो मजबूरी होय तो अहाँ सन सन के महिला दोसर महिला के बिगाड़े है कर। कुछो मजबूरी है ना, अपन इज्जत नहीं दाव में लगे लगावे के चाहिए। रे, जकर घर वाला विदेश कमाए है ओकरा कथी के मजबूरी? तो हाँ, तो हम ओकरा से थोड़काइते ने प्यार करै छलियै, से मजबूरी छलै। हमर घर वाला कर्जा लगा के गेल विदेश, ओकरा से पैसा ठकै छलियै आ कर्जा सधबै छलियै, आरो कुछो नहीं, गप सप मात्र करै छलियै। बुझलियै? हट। ओहन गलत काम नहीं करे के चाहिए। अखनो सम्हरि जाओ, नहीं तो बर्बाद भ जाए। चलो, हमर पासपोर्ट कहाँ है? फाड़ दे, हम नहीं विदेश। देखी तो my गे। हम ना, हम नहीं जाए विदेश, हमर डर भगल एक छी। गोरा ओना भेलै तो उहो ना होतै। नहीं, हम ये काम करबे ट्रैक्टर पर। हमरा पर विश्वास नहीं हवा। मूर्ख जरा हम नहीं लागे छी, चलू। नहीं। केहन भऽ गेली?